नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। आई छठक पहिल दिन प्रकृति प्रति कृतज्ञता आराध्य देव सूर्य के उपासना का मनाओल जा रहा। अछाम में डील पर से खसि कऽ एकटा किशोरी के मृत्यु। आइ राष्ट्रीय विभूति किरात धर्म के महागुरु फाल्गुनंद के जन्म जयंती विभिन्न कार्यक्रम का मनाओल जा रहा। काभ्रे पलाञ्चोक में विद्यार्थी नेता रिहाई के मांग करैत रविदिन आ सोमदिन काभ्रे के सब विद्यालय बंद, नेपाल विद्यार्थी संघ काभ्रे द्वारा घोषणा। आ महिला T20 विश्वकप इंग्लैंड आ श्रीलंका बीच के खेल रद्द। आप समाचार विस्तार से। प्रकृति प्रति कृतज्ञता आ आराध्य देव सूर्य के उपासना का मनाओल जायवाला छठ पाबनि के मुख्य विधि आइ से शुरू भेल अछि। मुख्य विधि अंतर्गत पहिल दिन चतुर्थी के विधि के अरबा अरबाइन कहल जाइत अछि, जेकरा नहाय खाय सेहो कहल जाइत अछि। दोसर दिन खरना, तेसर दिन सँझुका अर्घ आ चारिम दिन सूर्य के अर्घ दऽ कऽ पारण विधि होइत अछि। एहि पाबनि में सूर्य के उपासना से संतान, निरोगिता, सुख समृद्धि आ चर्म रोग ठीक होयबाक जनविश्वास अछि। सत्य आ अहिंसा प्रति मानव के रुचि बढ़ावत तथा सब जीव प्रति सहानुभूति राखब प्रेरित करब एहि पाबनि के मुख्य विशेषता मानल जाइत अछि। छठि पाबनि के लेल जनकपुरक विभिन्न सरोवर सबके सजाबऽ के काज कयल जा रहल अछि। अछाम में डील पर खसि कऽ शनि दिन एकटा किशोरी के मृत्यु भेल अछि। पंचदेवल विनायक नगरपालिका 4 कालिका स्थान में डील पर से खसि कऽ स्थानीय मीन बहादुर चलाउने के 16 वर्षीय बेटी चेतना चलाउने के मृत्यु भेल बताओल गेल अछि। घर से खर काटऽ गेल चेतना के दोपहर 1 बजे वार्ड के भंडार खोला माझ से कहैवाला डील पर से खसि कऽ घटनास्थल में जान गेल परिवारजन जनौलक अछि। डील पर से करीब 20 मीटर नीचा खसल चलाउने के माथ में गंभीर चोट लागल आ घटनास्थल में जान गेल बताओल गेल अछि। राष्ट्रीय विभूति किरात धर्मक महागुरु तथा समाज सुधारक फाल्गुनंद लिंगदेन के जन्म जयंती आइ विभिन्न कार्यक्रम का मनाओल जा रहल अछि। फाल्गुनंद के जन्म 1942 साल कार्तिक 25 गते इलाम के इभांग 5 चुकनी चाम्बे में भेल छल। 2005 चैत 22 गते निधन भेला के बाद विभिन्न किरात संघ संस्था सब हरेक वर्ष कार्तिक 25 गते फाल्गुनंद के जयंती मनबैत आबि रहल अछि। हुनका 2066 साल अगहन 16 गते सरकार नेपालक 16हम राष्ट्रीय विभूति घोषणा केने छलनि। फाल्गुनंद जयंती के अवसर में आइ झापाक दमक नगरपालिका, इलाम के चुलाचुली गाउँपालिका आ ताप्लेजुङ के फताङलुङ गाउँपालिका सार्वजनिक छुट्टी समेत देने अछि। एम्हर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्रीय विभूति तथा समाज सुधारक फाल्गुनंद सामाजिक विकृति विसंगति हटाबऽ लेल शुरू केने अभियान एकदमै स्मरणीय रहल समेत धारणा रखलनि अछि। फाल्गुनंद के 134हम जन्म जयंती के अवसर में शुभकामना संदेश जारी करैत प्रधानमंत्री ओली फाल्गुनंद के समाज सुधारक काज आइए ओतबे सान्दर्भिक भेल धारणा रखलनि अछि। फाल्गुनंद विक्रम संवत 1988 वैशाख 24 गते 5 थर के लोब्रे कुट्टी से जारी केने समाज सुधारक 7 बुदाक घोषणापत्र आइ सेहो ओतबे सान्दर्भिक अछि हुनक कहब अछि। फाल्गुनंद अहिंसात्मक अभियान सेहो संचालन केने जे समाज में शांति कायम कर महत्वपूर्ण योगदान देने प्रधानमंत्री के शुभकामना संदेश में लिखल गेल अछि। तहिना किरात धर्म साहित्य और के प्रचारक लेल फाल्गुनंद केने खोज आ अनुसंधानक लेल सेहो प्रधानमंत्री ओली प्रशंसा केने छथि। समाज सुधारक फाल्गुनंद के योगदान के कदर करैत सरकार 2066 साल में राष्ट्रीय विभूति घोषणा केने छल। खास कऽ किरात धर्मावलंबी सबसँ फाल्गुनंद के प्रेरक व्यक्तित्व के रूप में सेहो सम्मान कयल जाइत अछि। जनकपुर धाम से करीब 12 किलोमीटर के दूरी में रहल बहुतों के आस्था के केंद्र टिल्ही स्थित श्री तपसी बाबा स्थान राम जानकी मंदिर के प्रचार प्रसार होबय नहि सकल उपराग स्थानीय सबके अछि। एखन हंसपुर नगरपालिका वार्ड नंबर 6 स्थित टिल्ही में रहल बहुतों के आस्था के केंद्र ओहि स्थानक प्रचार प्रसार होबय नहि सकल आ राज्य के सेहो कोनो लगानी नहि रहला से ई पवित्र धार्मिक स्थल के विकास होबय नहि सकल स्थानीय समाजसेवी गंगाराम यादव के कहब छनि। ये अपने की जना मान ये परमहंस बाबा है तो एरिया के लोग जो नहीं है, खलना में परमहंस बाबा छले, तऽ ओहिके मीडिया ओहिके बुद्धिजीवी सब ओकरा चर्चा करतै तऽ राष्ट्र लेवल पर पहचान बनल। एखन तक नेपालोके लोक ओहिठाम हुनकर दर्शन करल जाइ छलै। आ हमरा ओहिठामके तपस्वी बाबाके एते बड़का स्थान है, सिद्ध पुरुष है, हमरा एरियामे इनके पूजा होइ है, मगर चर्चा में नहीं है, आम पब्लिक में चर्चा में नहीं है। गवर्नमेंट के तरफ से कोनो प्रकार से कोनो सहयोग नहीं है, जबकि एक दर्शनीय स्थल जगह जमीन का एको इंच जमीन नहीं है। आ संत महात्मा एहिठाम 5-10 संत महात्मा त्यागी संत महात्मा ये पड़ले रहै छै। यद्यपि यादव के अनुसार राष्ट्रपति विद्या भंडारी के प्रयास में 20 लाख रुपया मंदिर संगे रहल जल सरोवर के घाट निर्माण करबाक लेल सहयोग प्राप्त भेल अछि। समाजसेवी यादव के अनुसार और तपस्वी सभक धार्मिक स्थल जकाँ ओहि स्थान के सेहो प्रचार प्रसार करऽ आवश्यक अछि। एहि जगह पर अपने के एहि भूमि पर अपने के सबसे पहले अपने के जो है केपी ओली हरेक साल में एक बाजी एहिठाम रहै छलै, जे तपस्वी बाबा तपस्वी बाबा उच्च माविक के नामसँ स्कूल छलै, तऽ हुनका विद्यार्थी सबके यूनिफॉर्म देवा होइ छलै। हरेक साल प्रत्येक साल केपी ओली जखन देशके हमरा प्रधानमंत्री हुनकर नाम पे रहै छै। ताहिके बादमे अपने के जे है विद्या भंडारी जी आइए अली अपने के जे उनका एक कोनो मन्नत मांगने रहे थे भंडारा केलकै, तपस्वी बाबा मूर्ति जो है ठामन कॉलेज में उनका अनावरण केलकै। आइए गेला। स्थानीय संत असरफी दास के अनुसार एहि स्थान में आबि कऽ बाबा के मंदिर में प्रार्थना केला के बाद मनोकामना पूरा होइत अछि। मनोकामना पूरा भेल सब ओहिठाम आबि कऽ भंडारा केनाइ के संगे दान दक्षिणा कुटी में प्रदान करैत अछि। कृपा से जे अपने मन में राय के धरियो वो फल मिलबे कर जरूर मिले। ए 100 बरस के बात भेल, तपस्वी बाबा के तब 200 बरस भऽ गेलै। साधु संत सभक अनुसार सयौं वर्ष पूर्व रदौली बालगंगा स्थित तपस्वी बाबा अर्थात तपसी बाबा भंडारा करऽ लेल एक बोरा तत्कालीन समय में चलऽवला थुर्री पैसा अर्थात चांदी के सिक्का जम्मा केने छल। तकरा बाद बाबा तीर्थयात्रा में गेल आ घुरला के बाद पैसा हरा गेल सुनला पर आक्रोशित भऽ कऽ ओहिठामसँ जाइत काल रास्ता में नाग नागिन के जोड़ीसँ रास्ता छेकला के बाद बाबा घुरि कऽ ओहि स्थान में रहऽ लागल छलनि। ओतबे मात्र नहीं भऽ कऽ एक बेर भारी रौदी पड़ल समय स्थानीयवासी सब बाबा के प्रार्थना केने आ ओहिठाम में भंडारा केला के बाद एकदमे वर्षा भऽ कऽ स्थानीयवासी सब खुशी भेल छलनि। यद्यपि बाबा बैसल स्थान में एक बूंद सेहो पानी नहीं पड़ल छल। तकरा बाद स्थानीयवासी सभक बाबा के प्रति के आस्था बढ़ल आ भगवान के रूप में पूजा पाठ शुरू करऽ लागल जनविश्वास अछि। आदमी सब देखल बाबा के जते दूर रहनि अथी आरती ओते दूर एको बूंद वर्षा पानी नहीं गिरल। तब बाबा कहलकै सरकार हमरा सबके गेल जाउ अपने कठुआ गेलियै ना गेलियै नहीं कुछ नहीं होगा, जो यहाँ पब्लिक का जो सुख देता था वो भगवान किया है, हम नहीं किया भगवान। ओहि स्थान के स्वयं नाग देवता रक्षा करैत अछि साधु संत के कहब छलनि। समाजसेवी यादव बाल्यकाल में बीमार भेला पर अपने समेत ओहि स्थान में आबि कऽ बाँचऽ सफल भेल आ ओहि स्थान में अपन पालन पोषण भेल बतबैत तपसी बाबा और बहुते के जीवन के दुख कष्ट नष्ट केने बतौलनि। समाजसेवी यादव के पहल में तपसी बाबा के नामे से टिलही जेहन ग्रामीण स्थान में अत्याधुनिक भवन में श्री तपसी बाबा उच्च मावी आ कॉलेज सेहो एखन संचालन में रहल अछि। अपन न्यूज में किछु देर छोट व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद काभ्रे पलाञ्चोक में विद्यार्थी नेता रिहाई के मांग करैत रवि दिन आ सोम दिन काभ्रे के सब विद्यालय बंद करबाक नेपाल विद्यार्थी संघ के घोषणा। दांग पुलिस दीपावली के समय में 51 गोटे जुआरी सहित 5,21,572 रुपया बरामद केलक। आ नवलपुर में गेरा के आक्रमण से 3 गोटे घायल। पुनः स्वागत है अपन न्यूज में अब बाकी समाचार। उद्योग पर्यटन तथा वन मंत्री राम नरेश यादव प्रदेश नंबर 2 के एकटा धाम राजधानी के रूप में भेटल कहैत पर्यटन विकास में जोर देल जेबाक बतौलनि अछि। जनकपुर से काठमांडू धरि के लेल टूरिस्ट बस सर्विस के शुभारंभ करैत मंत्री राय जनकपुर धाम जेहन ऐतिहासिक आ धार्मिक महत्व के राजधानी कोनो प्रदेश के नहीं रहल धारणा रखलनि अछि। मंत्री राय पर्यटन विकास प्रदेशक समृद्धि के मुख्य आधार रहल धारणा समेत रखने छलनि। कार्यक्रम में सामाजिक विकास राज्य मंत्री अभिराम शर्मा पर्यटन उद्योग आ कृषि में क्रांति कर सकला पर प्रदेश के विकास संभव रहल धारणा रखने छलनि। दुनू मंत्री कार्यक्रम के बीच सुविधा सम्पन्न वातानुकूलित टूरिस्ट बस सर्विस के उद्घाटन केलनि। Nepal association of tours and travels agent NATA तत्काल एकटा बस संचालन में अनलक जनौलक अछि। जनकपुर धामक पर्यटन विकास के लेल टूरिस्ट बस सर्विस संचालन में आनल गेल नाटा के कहब छलनि। शुभारंभ कार्यक्रम में प्रदेश सभा सदस्य सब परमेश्वर शाह, रामसरोज यादव सहितक उपस्थित छलनि। काभ्रे पलाञ्चोक नेपाल विद्यार्थी संघ काभ्रे विद्यार्थी नेता के रिहाई के मांग करैत रवि दिन आ सोमदिन काभ्रे के सब विद्यालय बंद के घोषणा केलक अछि। प्रधानमंत्री के तस्वीर बिगाड़ कर फेसबुक में शेयर केने आरोप में तपेश्वर उच्च माध्यमिक विद्यालय के नेवी संघ के इकाई सभापति कृष्ण ढकाल पकड़ाव के विरोध में नेपाल विद्यार्थी संघ 25 आ 26 गते सब विद्यालय बंद करबाक घोषणा केने अछि। 16 वर्षीय ढकाल कुकुर तिहार के दिन में कुकुर के माथ जोड़ कऽ फेसबुक वाल में एकटा फोटो शेयर केने छल। ढकाल के रिहा करब मांग करैत नेपाल विद्यार्थी संघ केंद्रीय समिति 26 गते 77 जिला में प्रधानमंत्री के पुतला दहन करबाक, 28 गते सब जिला सदरमुकाम में 2 घंटा चक्का जाम करबाक लगायत कार्यक्रम सार्वजनिक केने नेपाल विद्यार्थी संघ काभ्रे के सभापति निर्वेश वादे जानकारी देलनि अछि। पाटन नगरपालिका वार्ड नंबर 4 के जोलाबाज में स्थानीय के खर के ढेरी में आग लागि भेल अछि। आग लागि भेल लगते पाटन नगरपालिका के दमकल घटनास्थल में पहुंचल छल आ दमकल में पानियो नहीं छल। दमकल में पानी नहीं भेला के कारण पानी भर फेर से दमकल घुरल छल। दमकल में पानी नहीं भेला से आग लागि से बहुते क्षति भेल अछि। आग लागि से करीब 70,000 बराबर के क्षति भेल इलाका प्रहरी कार्यालय पाटन जनौलक अछि। रौतहट के कटहरिया नगरपालिका वार्ड नंबर 4 स्थित हरसाहा गांव के 4टा घर में चोरी भेल अछि। शनिदिन राति में चोर सब के समूह सुरुंग खनि कऽ नगद गरगहना लत्ता कपड़ा के 13 लाख से बेसी के धनमाल चोरा के लऽ गेल बताओल गेल अछि। स्थानीय जगत यादव के घर से 50,000 नगद, एक थान लैपटॉप आ छठि पाबनि के लेल खरीद कयल गेल 32,000 बराबर के कपड़ा चोरी कऽ लऽ गेल पीड़ित परिवार जनौलक अछि। तेना स्थानीय मनोज यादव के घर से समेत 10,000 नगद, एक थान सैमसंग कंपनी के मोबाइल सेट तथा 6 लाख बराबर के 10 तोला के सोना के गरगहना समेत लऽ गेल अछि। दांग पुलिस दीपावली के समय में 51 गोटे जुआरी सहित 5,21,572 रुपया बरामद केलक अछि। कार्तिक 21, 22 आ 23 गते लगातार जिला के 4 ठाम में छापा मारला से 51 जुआरी के साथ से 5 लाख से बेसी रुपया सहित जुआ खेल में प्रयोग करय वाला कौड़ा आ ताश समेत बरामद कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दांग जनौलक अछि। ओहि क्रम में शनिदिन दंगी शरण गाउँपालिका दूसरवा डाँडा से जुआ खेल रहल 24 गोटे के 1,09,460 रुपया 48 थान कौड़ा सहित पकड़ाव कयल गेल। दान के निमित्त प्रहरी प्रमुख डीएसपी रामप्रसाद घरती मगर जानकारी करौने छथि। नवलपुर के देवचुली नगरपालिका में गेरा के आक्रमण से 3 गोटे घायल भेल अछि। शनिदिन दोपहर में गेरा के आक्रमण से घायल भेल बताओल गेल अछि। स्थानीय बासिन्दा राजेंद्र जीसी के अनुसार देवचुली 7 रहनिहार 56 वर्षक गंगा बहादुर सोमवे, देवचुली 16 रजहर बाजार के 55 वर्षक दल बहादुर परियार आ देवचुली 2 के 12 वर्षक बालक शीर्षक भंडारी घायल भेल अछि। घायल सबके चितवन मेडिकल कॉलेज आ दलदले के देवचुली अस्पताल में इलाज भऽ रहल बताओल गेल अछि। संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित संघीयता कार्यान्वयन में देखल गेल जटिलता हटाबऽ सरकार केंद्रित भेल बतौलनि अछि। मंत्री पंडित संघीयता कार्यान्वयन में देखल गेल जटिलता हटाबऽ सरकार कर्मचारी समायोजन एन, पुलिस प्रहरी एन आ निजामती कर्मचारी सेवा एन निर्माण के काम के समेत अंतिम चरण में पहुंचने स्पष्ट केलनि अछि। मंत्री पंडित विकास निर्माण के काम के तीव्रता के साथ अगाडि बढ़ब आश्वासन समेत देने छलनि। काठमांडू महानगरपालिका अड़ान के कारण उपत्यका फोहोर व्यवस्थापन निजी क्षेत्र के देबाक संबंधी काज में अन्योल असमंजसता सिर्जना भेल अछि। काठमांडू महानगरपालिका के अड़ान के कारण उपत्यका के विभिन्न 9टा नगरपालिका एकीकृत फोहोर व्यवस्थापन के जिम्मा नेप वेस्ट प्रणाली आइन देबाक संबंधी काज में असमंजसता पैदा भेल अछि। सरकार बीतल फागुन में फोहोर मैला व्यवस्थापन के जिम्मा देबाक नेप वेस्ट प्रणाली संघ के प्रारंभिक समझौता MOU केने छल। ओहि समझौता अनुसार लगानी बोर्ड 2075 अखार 1 गते परियोजना विकास समझौता के स्वीकृत केने बताओल गेल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। ओलंपिक खेलकूद अंतर्गत महिला फुटबॉल के एशिया छनौट में नेपाल आए मजबूत प्रतिद्वंदी आयोजक म्यांमार संगे प्रतिस्पर्धा कर रहल अछि। थुउन्ना रंगशाला स्थानीय समय अनुसार साँझ में 6 बजे म्यांमार संगे नेपाल प्रतिस्पर्धा करे लागल अछि। नेपाल से म्यांमार बहुते बलवार टीम अछि, मुदा नेपाल पहिल खेल में भारत के बराबर में रोकैत अंक बढ़ौने छल। ओहिके कारण समेत नेपाली खेलाड़ी में एखन मनोबल उच्च अछि। नेपाल पहिल खेल में मजबूत प्रतिद्वंदी भारत संग 1-1 गोल के बराबरी खेलैत अंक बढ़ने छल। आईसीसी महिला टी20 विश्वकप अंतर्गत इंग्लैंड आ श्रीलंका बीच के खेल रद्द भ गेल अछि। वेस्ट इंडीज में जारी विश्वकप अंतर्गत दोसर दिन इंग्लैंड आ श्रीलंका बीच के खेल वर्षा भेला के बाद टॉस समेत हो नहीं सकल। खेल रद्द भेला के बाद दुनू टीम 1-1 अंक पाब सफल भेल। ई बराबरी के बाद समूह ए में वेस्ट इंडीज 2 अंक सहित शीर्ष स्थान में अछि त इंग्लैंड आ श्रीलंका 1-1 अंक सहित दोसर आ तेसर स्थान में अछि। वेस्ट इंडीज संग पराजित बांग्लादेश समूह के नीचा अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। आइ छठ के पहिल दिन प्रकृति प्रति कृतज्ञता, आराध्य देव सूर्य के उपासना सहित छठ पाबनि शुरू। अछाम में डील पर से खसि के एकटा किशोरी के मृत्यु। आइ राष्ट्रीय विभूति किरात धर्म के महागुरु फाल्गुनंद के जन्म जयंती विभिन्न कार्यक्रम का मनाओल जा रहा। काभ्रे पलाञ्चोक में विद्यार्थी नेता के रिहाई के मांग करैत रवि आ सोम दिन 2 दिन नेपाल विद्यार्थी से विद्यालय सब बंद के घोषणा। आ महिला टी20 विश्वकप में इंग्लैंड आ श्रीलंका बीच के खेल रद्द। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।